ये हमर सबक मधुबनी। स्वागत है अपने के मधुबनी। अहाँके अगर ओट्स नहि नीक लागैत हुए तऽ ओहिमे एकटा अहाँके एप्पल जे छै ओ अहाँ छोट छोट काटि कऽ दऽ सकै छियै। भैया भऽ गेलै, भऽ गेलै एकदम हेल्दी। तब इंडक्शनो सब स्क्रीन टच आबऽ लगलै। बताउ, पहिले मोबाइल अबै छलै। 2 लीटर। हँ, स्टील कए तऽ जे स्क्रीन टच छै, तऽ देखै छियै स्क्रीन टच छै कि नहि। हँ, प्रणव झा देखलियै, कनिआँवलामे खालिए छै, बियाह हेतै तहन ने। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ अहाँ सबके एकटा हेल्दी ब्रेकफास्ट, मतलब जे विदेशी स्टाइलवला, से देखबै छी। जखन हम कऽ रहल छी तऽ देखबै छी केना की छै। ओट्स छै, हाई प्रोटीन ओट्स। देखियौ, एहिमे 100 ग्राममे 22 ग्राम प्रोटीन छै, ताहि दुआरे हम लै छी। आओर ई काफी बढ़िआँ रहै छै ओट्स, इएह लै छी हम। एखन देखबै छी। ई चॉकलेट फ्लेवर ओट्स छै, तैँ ई हम मतलब एहन लागैए। आओर एहिमे जे छै ने, सब चीज रहिते छै। ड्राई फ्रूट्स वगैरह जे होइ छै, से ऑलरेडी रहै छै। अहाँके अगर ओट्स नहि नीक लागैत हुए तऽ ओहिमे एकटा अहाँके एप्पल जे छै ओ अहाँ छोट छोट काटि कऽ दऽ सकै छियै, जे टेस्टी भऽ जायत ई, कियाकि ओट्स ओना स्वाद बेसी बढ़िआँ नहि होइ छै। ताहि दुआरे हम पहिले एहिमे, हम तऽ कनि पैघे पैघ दऽ दै छियै, कियाकि आलस होइ छै, ओतेक काल के कटतै। बेसी नहि, आधे टा सेब देलियै। आब ई नहि जे दऽ दियौ, आधा टा या एकटा दै छियै, ओहिसँ बेसी नहि दै छियै। देखबै छी, देखै सुनैमे सुन्दर भऽ जायत। एखन तऽ खराब अइ, देखैमे सुन्दर भऽ जायत। सेबके बाद केला। जिनका सबके वेट बढ़बैके हुए, वएह सब केला देबै। घटबैके हैत तऽ नहि देबै, नहि तऽ दिक्कत भऽ जायत। हमरा बढ़बैके 1 क्विंटलमे कनि कम छै, 1 क्विंटल पुरेबै, ताहि दुआरे। अहाँ एकरा चक्कूसँ कथी लागत? केला तऽ हाथोसँ टूटि जेतै। हमरा वेट गेन करैके, तैँ केला हम दूटा। केलामे बहुत कैलोरी बेसी होइ छै। शायद एकटा केलामे वन 134, 134 कैलोरी होइ छै, जे हमरा याद है। प्लेटे भरि गेलै। भैया भऽ गेलै, भऽ गेलै एकदम हेल्दी ओट्स, केरा, सेब दऽ कऽ। ठीक छै, आब एकरा ग्रहण कयल जाय। ई बहुत हेल्दी खाना भेल। चलू, उम्हरसँ दाढ़ी लए हल्ला करै छथि। आब सुन्दर भेलै। हालाँकि ओट्स नीक नहि होइ छै, केनाहो खेबै तऽ ओतेक बढ़िआँ नहि लागत। बुझियौ खीर खा रहल छी, से नहि, से सुविधा नहि हैत। तऽ एकटा आओर हमरा अहाँके कागज एलै। ई कथी छै से बतबै छी हम अहाँ सबके। ई हमर गाड़ीके ओनर बुक छै, जे मतलब 6 महीना लगलै या कते बिगड़लियै या बात कहलियै या तकर बाद एलैए। आब ओनर बुक कार्डमे अबै छै, तऽ एहिसँ की छलैए जे कार्ड जे नहि आयल छै तऽ कतहु जा आबि नहि पबै छलियै। कैमरा पकड़ू तऽ। हँ, फेफड़ा नहि बीचसँ फाड़ै, जेना पन्नीके फाड़ि दै छियै। साटल छै बुझाइ भीतर। बहुत बुझाइया एना नहि बात छै, की करबै, मजबूरी छै। देखियौ, ई हमर गाड़ीके नंबर, एकर नाम पर छै गाड़ी। लोक अनकर अनकर चलैत रहै छै। प्रणव झा। अहाँके मधुबनी एलहुँ, किछु किछु काज है, तऽ कनि पानि भऽ गेलै एक रति गाममे। मतलब कहलकै जे रोडो नहि भिजलैए, आ महिला कॉलेज रोडमे देख लियौ जे बाढ़े टा आबि गेल छै। ई हमसब अहाँके मधुबनी महिला कॉलेज रोडमे देख सकै छी। मोटरसाइकिल। स्वागत है मधुबनी में अपने के। देख रहल छियै। और ई कनि महिला कॉलेज मतलब सबसँ महगा मार्केट मधुबनी। अहियोमे जाम आर देख सकै छियै। ई हमर सबक मधुबनी। स्वागत है अपने के मधुबनी। एहिमे किनका हम दोषी कहियन, से हमरा अपनो नहि पूरा गेल, दोषी केकरा कहल जाय। पूरा मधुबनीके हम दौरा करबै छी। इहो देख सकै छियै अहाँके, ई रोड है। कते वाट के छै ई पुरना वाला? नहि लिखल है। हाँ, एकदम होते 1200 या 1400 वाट के होते। या तऽ 16 देखियौ पॉइंट कते, देखियौ यहाँ, देखियौ कते लिखल छै। 1600 छै कि कितना जी? 1900। 1900 वाट। ई 2000 छै नया वाला, नहि? उसके आ एहिमे ओहिमे उसके कोन बाद भी बढ़िआँ टच छै? स्क्रीन छै, टॉप क्वालिटी के छै। ई टच छै ने? हाँ। एकर प्रेस्टीज लिए ने, ई अहाँके ग्रीन सेफ एकर कते इंफ्रारेड गेल। एकर कते प्राइस पड़ै छै? एकर अहाँके पड़ि जायत अहाँके, एकरा तऽ एक्सचेंज करबै ने। हँ। एकर बुझू ने मोटा मोटी एकर लेस कऽ के 4650। तब इंडक्शनो सब स्क्रीन टच आबऽ लगलै, बताउ। हाँ, बुझू। पहिले मोबाइल आबै सम्हारि के छलै। रखब। इंडक्शनो नहि नहि, आब ठीक छै। आइ लेकिन ई पूरा ओ छोड़ू ने, ओ तऽ डिस्प्ले लागी रखले छियै। ओना धोएबे करतै। ढक्कन के हमरा लग बाकी, हँ, ढक्कन वाला तऽ भेट जाइ छै। देखो, ई 2 लीटर के छै ने? विदाउट लीड है ना? नहि नहि, विथ लीड है। हाँ। 2 लीटर। अहाँके हम स्टील वाला दिखा देब। हँ, स्टीलो देखा दियौ। स्टिके नहीं है, अंडा उंडा उबालना है तो क्या है, नॉन स्टिक। 2 लीटर है, ठीक छै, बढ़िआँ छै। आसान नहि छै, देखियौ, मतलब ई स्क्रीन टच देला है, काफ़ी बढ़िआँ। आओर ई हैया पैन। आब घर चलल जाय। मधुबनी सब वाला इंडक्शन आबि गेलै, बताउ। पहिले मोबाइल एलै कि आब इंडक्शनो स्क्रीन टच। मतलब लोकके कोनो सुविधाके कमी नहि रहऽ देतै। हँ, लेकिन पाइ बढ़ेने जा रहल छै सब चीजमे। कनी दिन मे तऽ अदहन सब जे चढ़ै छै, ओहो सब के हँ, हम हमरा बुझाइए जे कनि दिनमे मनुक्खो स्क्रीन टच भऽ जेतै, हँ। आदमियो सब। हँ, किछो करऽ नहि पड़तै, ताहि दुआरे इंडक बाँकी हम एखन जे ई देखलियै यऽ, ई बॉडी बिल्डिंग जे करै छियै ने, तऽ हमर पुरना इंडक्शन खराब भऽ गेल रहै। पूरा खराब की, तुरते खराब भऽ जाइ छै, पानि तानि घुसि जाइ छै। हिफाजतसँ राखै नहि छी आ पानि तऽ जे घुसै छै इंडक्शनमे, मधुबनीमे देखलियै ने केहन पानि घुसल छलै से। एक रत्ती पानि हैत, मधुबनी डूबि जायत। कए तऽ जे स्क्रीन टच छै तऽ देखै छियै स्क्रीन टच छै कि नहि। हँ, देखियौ, एहिमे की होइ छै, जाबे तक अहाँ नहि डालबै किछो ताबे तक ई ऑन नहि हैत। मतलब एकर जे अबै छै, ई फैन डालै छै, देखै छियै काज करै छै कि। कनि पानि छै एहिमे, देखै छियै, रुकू। ओ ई टेम्परेचर 2000 वाट पर कऽ सकै छियै, 1800, 1500, 1300, 1200, 1000, 800, ई सब फीचर छै। 2000 पर करै छी। आओर एहिमे फंक्शन, ओ एतऽसँ फंक्शन ऑपरेट होइ छै। कनिक चेंज छै। सबसँ बेसी अहाँके हैत डोसा चपाती पर। देखियौ, काज तऽ कऽ रहल अइ। देखै छियै, इंडक्शनो स्क्रीन टच आबि गेलै। आब की कहै छी, बताउ। चेक कऽ लेलियै, ओके छै, ऑल राइट।